जे वोट लेला तऽ तकरा बढ़नीसँ झटबै आ जे अगुआ रहतै तकरा पिटबै। हमसब तऽ सब दिनसँ कहै छियै, आब लोकके हमरा आरके कहै है। एतेक तमसा गेल छियै तऽ वोट तऽ अहीं सब देने रहियै। हँ, देने रहियै, जितेने रहियै तऽ बुझलियै जिता देलियै तब ने समाजके करतै, तऽ फेर आगुओ साल जिततै। लेकिन समाजके जीते करबे नहि करतै तऽ जितेतै केना? घर ला पाइ भेटलै। भेटलै या? हँ। कते? 50,000। 50,000। 50,000 मे 12,000 खेलकै वार्ड कमिश्नर। अच्छा, ओ घूस लेलखिन? घूस लेलखिन। की नाम छनि वार्ड मेंबर के? कथी नाम है एकरा? रामजीवन। तकर बाद एको बेर किछु नहि हमरा भेटल। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम में आइ हमर सबके टीम पहुँच गेल अछि मधुबनी जिला के रहिका प्रखंड के शंभुआर पंचायत। और शंभुआर पंचायत के ई भिट्ठी गाँव छी और ई वार्ड नंबर 6-7 के दुनू जे स्थानीय लोक सब छथि से हमरा सब संगे छथि। तऽ आगू बढ़ि कऽ हिनका सबसँ पुछबनि जे आखिर मुखिया जी जे छथिन, वर्तमान मुखिया मीरा देवी, कतेक काज अपन 5 साल के कार्यकाल में हिनका सब लए केलखिन हेँ। कियाकि 73वां संशोधन में पंचायती राज के एहि दुआरे आनल गेल छलै कि देशक जे सबसँ छोट इकाई छै ताहिमे कोनो लोक, कोनो लोक जे छथि से वंचित नहि रहि जाथि, कोनो भी योजनासँ, कोनो भी हुनका सब तक जे चीज पहुँचक चाहियनि से बढ़िआँसँ पहुँचै। तऽ ई कतेक फलीभूत भऽ रहल अछि से देखनाइ बेसी जरूरी छै। तऽ हम बात करै छी हिनका सबसँ। की नाम अइ काकी अहाँके? आशा देवी। मुखिया जी जे छथि से की सब काज केलथि हँ 5 कुछो साल? नहि, सब हमसब खत्तामे हेलै छी, डूबै छी, नहि अथी रोड बनबै है, नहि पैखाना है। जाइ छियै बाध बनमे, लोग गारि दै है, बात दै है। तऽ पैखाना लए पाइ नहि भेटल छै? नहि, नहि, हमरा आरके कोने है देने। तऽ जाइ छियनि मुखिया जी लग शिकायत लऽ कऽ? मुखिया लग जाइ है, कोइ सुनबाहे नहि। कखनो कखनो ओतऽ छी, कखनो ओतऽ छी, कोनो सुनबाहे नहि। की कहै छथिन? जाइ कहै छियनि? छथिन जे जाउ अपन रहि का काम कराउ, चाहे पाइ लाउ। अच्छा, पाइ लाउ। हँ। पाइ कथी के दियनि हुनका? बोलू घर देब, रास्ता बना देब। अच्छा, अहाँ सबके घरो लए पाइ नहि, नहि हमरा आरके भेटल छै? कहियो नहि, कोनो मुखिया कोइ कए बेर जितलै, कोइ नहि। तऽ एको 5 साल बेर मे अहाँ नहि। सबके वार्ड मे कोनो काज नहि कोइ भेलै? कुछो कोनो काम नहि। अहाँके की नाम है चाची? मीना देवी। अहाँके भेटलै घर ला पैसा? नहि। नहि? नहि, अगिलग्गी मे का घर भेटल। अगिलग्गी मे हँ, का? आगि कोन लगल। कोन साल मे भेटलै? बहुत दिन भऽ गेलै, कते दिन भेल होतै यौ? बहुत साल भऽ गेलै। तऽ पैखाना बनबै ला भेटलै अहाँके? नहि, हमरा ओ सब नहि भेटल। नहि? राशन एगो कलो नहि है पानि पियला, पैखाना के तऽ जाय दिअ। तऽ ई जे नल जल वाला टंकी सब लागल छै, कुछ ओहिमे नहि नहि चलै आबै है, छै कुछ नहि पानि? चलै है। कहिया लगलै टोटी सब या कल सब कहिया लगलै? 2-3 साल से कम नहि भेलै। पानि नहि आबै छै? 6 महीना से ऊपर से बंद पानि है। नहि आबै छै ओहिमे? नहि, नहि। नहि। तऽ अहाँके कोनो लाभ नहि भेटलै मुखिया जी के कार्यकाल मे? नहि, हमरा कोनो लाभ नहि भेटल है, नहि कल भेटल है, नहि कुछ भेटल है। कोटा मे राशनो सब नहि भेटै? कोटा मे राशन भेटैया, झूठ किया बजबै जे नहि। हँ, भेट। कते किलो के भेटैया? 5 आदमी के नाम है, 25 किलो चावल देता, 5 किलो के भेटलै। भेटै छै। ओहिमे पूरा पूरा भेटै छै कि ओहोमे कटौती रहै छै? आब काटैत होतखिन कि की काटैत होतखिन, हमरा तऽ 5 आदमी भेटैया। ओहिमे हम की जानब। अहाँके की नाम है चाची? लुखिया देवी। अहाँके भेटलै या घर तर ला पाइ सब? घर ला पाइ भेटलै। भेटलै या? हँ। कते? 50,000। 50,000। 50,000 मे 12,000 खेलकै वार्ड कमिश्नर। अच्छा, ओ घूस लेलखिन? घूस लेलखिन। की नाम छनि वार्ड मेंबर के? कथी नाम है एकरा? रामजीवन। तकर बाद एको बेर कुछ नहि हमरा भेटल तऽ 50,000 मे सँ 12,000 12,000 वएह लऽ लेलखिन, ओहिमे घर भऽ जेतै? हँ। तऽ नहि हम बने। ताहिके बाद वाला नहि, नहि मिलल है। ताहिके बाद कोनो किस्त नहि भेटल? कुछ नहि भेटल है। तऽ गेलियै ने मुखिया जी के शिकायत करऽ लए? गेलियै, कोइ सुनवाइ नहि है। की कहै नहि छथि कहै मुखिया जी? छथिन कुछ नहि। तऽ घूस किया लेलखिन? ताहि लए शिकायत नहि केलियै? रामजीवन लेलखिन। तऽ ताहि लए शिकायत नहि केलियनि जाकऽ मुखिया जी के? मुखिया जी के पास हम नहि गेलियै, हुनके वएह मिललखिन, हुनके कहलियै तऽ ओ कहै छथिन नहि आब नहि घर बान्हब। तऽ घर बनबै ओहिमे घर हेतै आ दुआर हेतै, कुछ नहि भेलै। ओनाहिते आओर थप्पड़। कोनो चीज ला पाइ भेटल छै? रास्ता पैखाना तैखाना बनबै नहि ला कुछ पैसा? नहि। किछु नहि। कुछ नहि, ने घर है ने दुआर है। रास्ता एते तऽ हेल कऽ जाइ छी अबै एहि छी। सबमे पानि भरि जाइ छै से? पूरा ओन्ने जेतै तब ने देखतै, पूरा पानि हेतै के पानि हेल कऽ जाइ छी। तऽ ई रोड सब पर किछु काज नहि भेलै आ रोड के ढलाई सब नहि भेलै? रोड के एम्हरे भेलै, हमरा आरके एम्हर कुछ नहि भेल छै। किछु नहि भेल? कुछ नहि भेल छै। तऽ मुखिया जी ताहि पर सुनवाई नहि करै छथिन? नहि, नहि करै छथिन। चलै छी हम आगू आओर किछु काकी सब छथि, हुनका सबसँ बात करै छी। की नाम है काकी अहाँके? रिंकू देवी। अहाँके भेटलै या घर बनबै ला पैसा? नहि। मनरेगा वाला काज सब, मजदूरी सब भेटै छै इम्हर? काज भेलै या किछो? किछो नहि। किछु नहि। कोइ वार्ड नंबर किछु नहि करै है, नहि मुखिया करै है। मुखिया लग जाइ तऽ मुखिया कहै वार्ड नंबर लग जाउ, वार्ड नंबरके कहै तऽ आइ देब काल्हि देब, लॉकडाउन है, ई है ओ है, कोइ सुनवाइ नहि। कोनो सुनवाइ नहि? कोइ सुनवाइ नहि। आ पंचायत समिति द्वारा कोनो काज अहाँ सबके वार्ड? नहि, किछो नहि। बुझियौ जे अनेरे ला होइ है मुखियामे ठाढ़। अखनी सब अखनी मुखिया से वोट लैके तऽ कोइ हमरा दऽ तऽ हमरा दऽ। तऽ सरकार जे बनबै है मुखिया सरपञ्च, जे ककरा दिक्कत है, के गरीब है, के मजदूरी है, के कथी करै है, तकरा ने देखै है। एखन आबै छथि? आब वोट के समय छै तऽ मुखिया अखनी तऽ हजारो गो आबै छै जे हमरा वोट दियौ, हम घर दिया देब, हम कल देब, ई देब ओ देब, से कहै है। आ ताहिके बाद 5 साल में फेर खोजो खबर? खोजो खबर नहि। तऽ अहाँके किछु नहि, 5 साल के कार्यकाल में किछु नहि नहि, भेटलै? किछो नहि मिलल ग। रोड पर लोक झाड़ा फिरे ला जाइ है, लोक नाक मुनि कऽ जाइ है, बुझलखिन? ओहो पर के गरीब पैखाना सब नहि बनल? नहि, लैट्रिन बाथरूम ककरो नहि छै। तऽ जाइ छियनि शिकायत लऽ कऽ मुखिया जी लग अहाँ सब? कहै छियै, कोइ नहि सुनै है। की कहै छथि? आ सरकारो जे जे दै छथिन 12,000 रुपैआ, 12,000 मे लैट्रिन बाथरूम होइ है? आँय? तऽ ओहो 12,000 टका भेटलै या सेहो तऽ नहि, नहि? सेहो नहि, सेहो नहि। 12,000 नहि, 12,000 मे 10 अथी 2,000 खाइए लै है, 10,000 मे कोन बाथरूम लैट्रिन होइ है? के खा लै छै 2,000? अखनी तऽ ईंटो के नहि दाम होइ है 10,000 मे। अहाँके की नाम है काकी? इनरिया देवी। की की दिक्कत छै अहाँके? किछु नहि भेटलै या? कुछो नहि। की सब की नहि भेटलै या? घर ला पाइ मिलल नहि नहि, बाथरूम मिलल गे ने, बेटा विकलांग है, बेटाके नहि कुछो होइ है। तऽ ई बेटा विकलांग छथि तऽ ई मुखिया जी के कहऽ गेल रहियनि? मदद मांगऽ लए गेल सब चीज रहियनि? कहे लगेलै, कोइ मुखिया नहि केलकै। की कहै छथि ओ? कहे जहिया होतै तहिया, अभी कथी दियै? एखन किछु नहि दऽ कुछ नहि सकैत। देबै। हँ, तऽ 5 साल में मुखिया जी की काज विकलांग केलथि? वाला हँ? कुछो नहि, ने वृद्धा पेंशन दै, ने विकलांग वाला पैसा दै, ने कुछो ओकरा दै, ने वार्ड करे, ने मुखिया करे, ने वार्ड सदस्य करे। किछु नहि। पंचायत समिति के कोइ चिन्है नहि। छियै? हँ, सब कोइ नहि करे। की नाम छनि हुनकर? है समला बिजेंद्र सिंह। तऽ चलै छी, आओर के काकी सब छथि, हुनका सबसँ बात करै छी। की नाम है काकी अहाँके? रेणु देवी। कि अहाँके भेटलै या कोनो लाभ मुखिया जी के कार्यकाल? नहि दीदी, कुछ नहि भेटै है हमरा सबके, एगो राशन छोड़ि के कुछ नहि। नहि बाथरूम है, नहि कोनो चीज। जे कहै छी कनिया विवाह वाला बेटीके खुशामद केली वार्ड नंबरके, वार्ड नंबर कहै कि छोड़ऽ ने, एतै तऽ तहिया खोजि लेबऽ। कुछ कहे जाइ छियै तऽ कहे कुछ एबे नहि करै हमरा हाथमे, तऽ तोरा हम की काम करियौ? तऽ ओ जे कन्या विवाह वाला गेल रहियै तऽ ओहिमे आवेदन देने रहियनि मुखिया जी नहि लग? दीदी, कहतै तब ने, कहतै जे फन्ना दिन दै लए तब ने हम तैयार कऽ कऽ देबै, तऽ ओहो नहि। की कहै की छै? की कहै कहै जे बोलू जहिया होतै तहिया खोजि लेबै। पैखाना सब लए सेहो पाइ नहि भेटल कुछ छै नहि बनाबऽ हमरा लए? सबके, पैखानो उखानो के पैसा नहि देलक। तऽ मुखिया जी किछु काज केने छथि अहाँ सबके हमरा वार्डमे? सबके कुछ नहि केलक दीदी। देखियौ ग, आगे बढ़ि के खत्ता एते पानी है, हेल हेल के हमसब बाध जाइ छी, ओम्हर नहि हेलल पार लगे है, बच्चा सब चाहै छी डूबि जायत, तऽ रोड पकड़ि के जे जाइ छी तऽ ओम्हरो गारि बात दै है, तऽ लोक कतऽ जेतै बाथरूम करै लए? तऽ मतलब एखनो अहाँ सब बाधे बोन? हँ, बाधे बोन। देख रहल छी स्थिति जे प्रधानमंत्री के जे योजना छलनि शौचालय वाला, हर घर शौचालय, तऽ एखनो जे स्त्रीगण सब छथि, जतऽ हमसब जा रहल छी, चाहे कोनो पंचायत होय, कोनो गाँव होय, तऽ बाधे बोनमे ई सब जाइ छथि, तऽ ओ शौचालय कतऽ बनि रहल अछि तकर तऽ किछु खबर नहि भेट रहल अछि। की नाम है काकी अहाँके? शिव कुमारी देवी। अहाँके भेटलै पैखाना बनबै लए कुछ पैसा? नहि। नहि? उहुँ। घर तर लए पैसा? कुछ भी नहीं। किछु नहि। आओर ई बच्चा सब आंगनबाड़ी में जाइ छै तऽ छै? आंगनबाड़ी में आवे है महाराज, एना किलो खिचड़ी बना के, किलो खिचड़ी में पहले दै छलै। अच्छा, एखन आब किछु नहि दै छै? कुछ नहीं, कुछ नहीं दै है। सबसे बिगड़ल ई गांव है। तऽ बंद छै कि खुलल छै आंगनबाड़ी? सब बंद है के ने। बंद छै। हाँ, कहियो नाम लै आवे है, हाजिरी बच्चा के झूठो के लिख लै है आ सबटा उठा कऽ औंठा लऽ कऽ घर में अपना भरे है। तऽ जाइ छियनि कहऽ लए ओतऽ? सब जे जाहे कहे ला ना, तऽ की कहे अथी हम अथी ओहि दिन एतै, ओहि दिन एतै, बस एही में चलि जाइ है। आ मुखिया लग जाइ है कुछो मांगे ला तऽ मुखिया पहिले घूस मांगे है। वार्ड नंबर लग जाइ तऽ पहिले घूस मांगे है। अगले दिन हमरा सास मरि गेल हन, 3000 रुपया मरतुक मिलती के ओहिमे 1000 हमरा घूस मांगे छल, हम छोड़ि देलियै। अच्छा, अंत्येष्टि वाला में जे हाँ। 3000 टका भेटतै तऽ 1000 घूस छै? हँ, ताहिमे हम छोड़ि देलियै, हम नहि मंगलियै। अंत्येष्टि वाला में 3000 टका भेटतै ताहिमे 1000 टका घूस चाही? हाँ। तऽ ई घूस के मांगै छथिन? घूस अथी वार्ड नंबर मांगे है। Ward member? हाँ। की नाम छनि हुनकर? 7 नंबर के है वार्ड नंबर, रामजी नाम? बने। राम जी। हाँ। तऽ अहाँ सब शिकायत लऽ कऽ फेर गेलियनि जे वार्ड मेंबर घूस मांगै छथि, मुखिया जी लग गेलियनि कहऽ लए? आब कहाँ जाए, हुआँ जाइ छै दीदी तऽ हुआँ भेजे, हुआँ जाइ छै तऽ हुआँ भेजे, कहाँ जइए? तऽ नहि भेटल 3000? हुआँ जाइ छै तऽ कुत्ता नाहित बेलगावे, मुखिया लग जाइ तऽ कुत्ता नाहित बेलगावे, कहाँ जेतै? आ भोट बेरमे चाची गोर लागै छी, दीदी गोर लागै छी, बाबू गोर लागै छी, आ जब जे हो जाए एहि गाँवके तऽ ई गाँव डगर भिट्ठी तऽ एकदम बिगड़ल है, डगर भिट्ठी में कोई सुधार नहीं है। नहि तऽ भोट तऽ अहीं सब दै छियै ने? हाँ। ताकि हम सब थोड़े देबाबै छी। डगर भिट्ठी में कोई सुधार नहीं है। नहि किछु मुखिया जी किछु काज नहि केलथि हँ पास? कुछ नहीं, हमरा के तऽ दीदी कुछ नहीं केलकै हँ। कोई पन्नी टांग के है तऽ कोई मरैया में है, तऽ कोई केकरो बाल बच्चा भीजते है तऽ कोई तीतते है, कोई एक दिन खाए एक दिन मरे। कुमार बेटा भोट की वोट देतै और की कुछो नहि भेलै? देतै। की नाम है चाची? हमर आनंदी देवी नाम है। की दिक्कत छै? सब कुछ के तऽ दिक्कते है, सब कुछ के दिक्कते है, हर चीज के। किछु नहि भेटलै? कुछ ने, कुछ ने, कुछ ने, खाली ऊपर रुपैआ 200 400 दऽ दियौ, बस भऽ गेलै, घर बैठ गेलै। हमसब तऽ जे भोट लेला तऽ तकरा बढ़नीसँ झटबै, आ जे अगुआ रहतै तकरा पिटबै। हमसब तऽ सब दिनसँ कहै छियै, आब लोकके हमरा आरके कहै। एतेक तमसा गेल छियै तऽ भोट तऽ अहीं सब देने रहियै? हाँ, देने रहियै, जितेने रहियै तऽ बुझलियै जिता देलियै तब ने समाजके करतै, तऽ फेर आगुओ साल जीततै, लेकिन समाजके जीते करबे नहि करतै तऽ जीतेतै केना? अहाँके किछु नहि भेटलै? आब घर तर लए पैसा सब नहि? कुछ नहि, कुछ नहि, किछु नहि। 5 सालमे किछु काज नहि कुछ केलथि? नहि, कुछ नहि, कुछ नहि। आ अथी लए पैखाना लए 2 2 बेर हमर बेटा कुमार से पाइ देलक घूस, हम अपने देली, 20 गो के 20 गो के रुपैआ लेलकै रहए, लेकिन कुछो नहि देलकै, देबे नहि केलकै। अखन लोक रोड पर जाइ है बाल बच्चा लऽ कऽ। अहाँके की नाम है काकी? विभा देवी। अहाँके की भेटलै घर तर? हमरा तऽ आओर नहि कुछो मिले है दीदी, न राशन कार्ड है, न बाथरूम, न घर, कुछ नहीं। राशन कार्ड ला आवेदन नहि केने छियै? कते बार केलिए अप्लाई, कते बार केलिए ऑनलाइन केलिए, सब दिन आब कोई लॉकडाउन है 2 साल 3 साल से, हमरा आरके राशनो कार्ड नहीं, कुछ। पूरा लॉकडाउन में नहीं भेटलै राशन? कुछो नहीं हमरा। जी सब पर्चियो बनवा के नहीं देलै? न, कुछो बना के नहीं। कते बार गेबो केलिए तऽ नहीं देलकै बना के। नहीं। कोई ऊपरे से नहीं है तऽ हम कथी दू? और मनरेगा वाला काज सब भेलै अहाँ सबके वार्ड में? नहीं, कुछो नहीं। किछु नहि? कुछ भी। अहाँ सबके कोनो मदद भेटबे नहि केलै? कोनो मदद नहीं, बुझियौ ने कते उम्र हमर है आ राशन कार्ड अभी हमरा नहीं मिलल है। की नाम है अहाँके? शोभा देवी। अहाँके की की लाभ भेटलै अपन मुखिया जी के कार्यकाल में? हमरा आरके कुछ नहि, एगो बूढ़ मरद है तकरो कुछ नहि दैया। केतना बेर कागज लऽ कऽ गेलियै, घुरि कऽ अयली हन। की कहै छथि? कहै छथिन से हमरा आरके बुते नहि होत, जाओ रहिका जाओ, तऽ हमर मौगी बेकर रहिका जाओ, बुझबे नहि करतै रहिका ककरा लग जेबै। और कोनो नहि लाभ घर नहि देलक, नहि दुआर देलक, आब एगो मरैयामे छी। ई लऽ कऽ आवेदन केने रहियै घर के? हाँ, सब चीजके कयने छियै। कहै छथिन नहि आब तोरा नामसँ नहि एलौ हन, ऊपर से एतौ तब ने तोरा देबऽ, नहि हो तऽ कहाँ से देबो? कतेक दिन पहिले आवेदन केने रहियै, कै साल? 5 साल से तऽ देखै छियै, 2 साल से हम 4 साल से ई केतना दिन कयने रहै छी। एखन तक नहि? हमरा सबके गोर लगै छै बाबू भैया, सब कुछ कोइ सुनै नहि है। कोटा में राशन सब भेटै हाँ, राशन खाए भेटै वएह, कुछो नहि। छै? भेटै छै। हाँ, राशन छोड़ कुछ नहि भेटैया हमरा आरके। बूढ़ मरद है, दाँत पोन टूटि गेल है, हमरा यहाँ देखै छै हँसै वाला बात नहि कहै छी, आ तकरा वृद्धा पेंशन नहि दैया, आ जकरा लिखबै ला गेली तऽ नहि लिख देलक कोइ नहि, नहि वार्डे नंबर आ नहि मुखिये नहि सरपंचे। अप्लाई केने रहियै? हाँ, कैली हन, कुछ नहि भेटल, कहलक नहि हैत। किछु गोटे बाबा सब छथि, हम कोशिश करै छी जे हुनको सबसँ बात करियनि। की नाम है बाबा? कप्पल पासवान। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? नहि, हमरा आरके नहि मिलै छै। नहि भेटै छै? नहि मिलै छै। आवेदन केने छलियै? नहि, केने तऽ छलियै, एखन तऽ नहि मिललै हन पैसा। की कहै छथि मुखिया? कहै छथि एखन मिलबे नहि करतौ तोरा, एजे नहि भेल हन, तोरा उमेर नहि भेल हन ओते। उमर नहि भेल अहाँके? हाँ। तऽ से देखा नहि दै छियनि? आधार कार्ड सब बनलै हन? सब बनल है। हाँ, सब तऽ बनल छै। हाँ। और किछु घर तर लए पाइ सब भेटलै अहाँ सब? नहि, पैसा कहाँ केकरो भीती में ककरो मिलबे नहि केलनि, घर द्वार तऽ किछो नहि। किछु नहि, पैखानो बनबै लए किछो पैसा नहि? नहि, किछो नहि। मनरेगा वाला काज सब होइ छै बाबा अहाँ सबके एम्हर? कथी वाला? मनरेगा वाला, मजदूरी वाला काज। नहि, ओ कहाँ भेलै हन ओ सब? किछु नहि? किछो नहि। सेहो सब काज किछु नहि? किछो नहि। 5 साल में मुखिया जी की केलथि हँ अहाँ किछो सबके नहि करै वार्ड छथिन। लए? किछो नहि करै छथिन। किछु नहि? किछु नहि। हाँ हाँ, किछु नहि करै छथिन। तऽ देख रहल छी अहाँ सब, स्थिति इएह छै जे ने मनरेगाके काज, ने घर लए पाइ आओर ने पैखाना बनबै लए पाइ, तऽ कोनो भी योजनामे ई सब कोनो योजनामे लाभ भेटबे नहि केलनि हँ हिनका सबके। अहाँके की नाम है दाइ? अमृति देवी। अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? नहि। नहि? नहि। आवेदन देने छियै? ओ तऽ सब चीज देने छियै। तऽ की कहै छथि मुखिया जी? मुखिया जी कथी कहतन? मुखिया जी ओनही रहे नुकायल, एने एबो नहि करे, भोट एतै तब कते गोर लागे ला एतै। अच्छा, एना एना नहि आबै छथि, खाली भोटे काल मे आबै? हाँ हाँ। तऽ किछु कहै नहि छनि, शिकायत लऽ कऽ नहि कथी जाइ कथी छियनि? कथी शिकायत? अंगनामे देखतथिन ने, एते एते पानी रहै है दिन राति। अभी 5 बजे भोर से उपसे के शुरू केने छै दीदी। अहाँ सब कहऽ जाइ छियनि तऽ की कहै छथि मुखिया? नहि, कुछो नहि कहतन। किछु नहि, किछु जवाबे नहि देलक? नहि, जवाब लए कथू लए पाइ नहि भेटल? नहि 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 नहि। देख रहल छी अहाँ सब जे स्थिति तऽ इएह छै, चाहे रोड के होय या कोनो भी योजना के, कते लोक तक पहुँचलनि हैं से अहाँ सब देखे रहल छी। की नाम है अहाँके? चलू ने ओन्ने, देखबै तब ने बुझबै जे अहाँ अहाँके नाम छै नहि छै। चलू ओन्ने बतेली। जाइ छी उम्हर। अहाँ देखलियै अहाँ सब, ई शंभुआर पंचायत के जनता छलथि, वार्ड नंबर 6, 7, और लगभग हर पंचायत के एके स्थिति छै। किछु नया देखऽ लए नहि भेट रहल अइ। कमसँ कम हमरा एको दूटा पंचायत एहन भेट जैता जतऽ मुखिया जी काज केने होइत, से भेट जाइत तऽ बहुत मोन खुशी होइता जे ई जे एतेक बड़का पंचायती राज बनायल गेल रहै, जे उद्देश्य आओर जे लक्ष्यसँ, से कमसँ कम हमरा सबके पूरा होइत नजर अबितै। तऽ चाहे ओ रोडके स्थिति होइ या कोनो योजना होइ, कतहु भी जमीन पर नहि पहुँच रहल अइ, बस कागजे पर अछि। तऽ हमरा लागैए कि मुखिया जी या कोनो जनप्रतिनिधि जे लोकक द्वारा चुनल जाइ छथि, हुनकर सबके ई कर्तव्य छियनि जे कमसँ कम जे जे पंचायतके मुखिया अहाँके बनायल गेल है, ओ पंचायत अहाँ लए परिवार छी अहाँके, तऽ अहाँ ओतऽ जाकऽ देखियौ जे अहाँके परिवारके लोकसब कोन कष्टमे छथि या ठीकसँ छथि। ई देखनाइ अहाँके कर्तव्य छी अहाँके पूरा कार्यकालमे। तऽ ओहिके बात ई हैत कि अगिलो बेर जनता अहीँके चुनत आओर अहीँके मुखिया बनायत। आओर काज नहि करबै तऽ सेहो जनताके मुँहसँ हमसब लोक तक पहुँचाए रहल छी आओर जनता अपने ई कहि रहल छथि जे कतेक काज अहाँ सबके लिए। बनल रहू मिथिला मिरर संग, आगू फेर एकटा नव पंचायतमे ओकर स्थिति जमीनी हकीकत लऽ कऽ अहाँ सबके सोझा रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, शंभुआर पंचायत, रैका, मधुबनी।